कोई भए जाइ छै राजा कोई जोगी भए जाइ। एको बेर घुमि कऽ कोइ नहि आबै छै। कुछो जोगाड़ कर चला इलाज बेची करबो ना। बाजार ले जाइ। बेच ना ले, बेच ना ले, वएह तऽ रहि गेल छौ तोरा यार। की करबै तऽ मोरे बेच ना ले। जेबै रे मोरे वाला। चल बाबू का तो बच बच अहाँ सब। छोड़ दे गोपाल। अरे टका मरे ने छै। पैसा ने बेटा ने पुतोह ने घर। हमरा बैंक में चलि आयल छै 10 लाख टाका। दुनू टा छौड़ा के गप कहन छलै, एकोटा छौड़ा देलकै समय मे काम। हमरा नीक करबह, माय बाप के नीक करबह, सास ससुर के तऽ नीके हेतह। बकरी ने थमही के पाछू से। ले ले ले। गई गई, कतऽ जाइ जाइ छी? हॉस्पिटल जाइ छी। कतऽ हॉस्पिटल में का के देखतो, के सुनतो? ए, बेटी रे, बेटी देखते रे। हम केना रही? अरे। ई बतल। नहीं, अरे पाइ ये तऽ बतल दो तऽ किन लिया। देखी, अच्छा। कतऽ गेलै अंगना से, कतऽ गेलै निठा, ककरो मतलब नहि रहै छै। कोइ नहि घुरि कऽ आबै छै, कोइ नहि देखै करे वाला सुनै वाला, एक लोटा पानि कोइ नहि दै वाला। आह, दू दूटा छौड़ा छै, ऐ दू दूटा पुतोह बुढ़िया, कोइ नहि आबै छै गो बाबू। हे रामकन्ना में। कथी कथी भेलै? आई हो हो हो, दम नहीं धरे दे छौ खोंखी। बाप, देखै छियै। दम नहि धरे दै छौ। कथी भेलै, कथी भेलै? अथी आदियो थादियो पका कऽ देबही से नहि छौ। हाँ। मूल मौध तुलसी रस। उ सब तऽ कते फाटि गेलो खोखी करैत करैत। आ उ दवा जे एते आयल रहै से तो तोरी के दबाइ छियै गे, की कहा लाबि कऽ राखि देने छी, मन नहि होइए पियैत पियैत पेट मेडिकल भए गेलो। देख कहियो खिना छौड़ा दवा लाबलकै, कहलकै माय के एक नंबर गोटी छौ, दवाई छौ, कप सिरप छौ। उ छौड़ा कतऽ गेल रामचंद्र? केहन गेलियै, कतऽ गेलै? स्वर्ण पढ़ी एक रति। बाप रे बाप, बुढ़वा एकदम से सीरियस नहि हेतै एकदम कोखी से। करैत करैत देखी सुखि कऽ हवास भए गेलियै, कोइ नहि ताकै छै, कनिया नहि आबै छै घुमि कऽ एको एको बेर। एको बेर कोने आयल छलै एहिठाम? कोइ नहि आबै छै बाबू। एक बोतल पानि रहै, कोना ने पी कऽ सठा देलियै। हैया हैया, पानि तऽ लए कऽ एलियै। उ पानि कहने छै डॉक्टर पिए ला। बोतल वाला? बोतल वाला के 20 टका मे दै छै। अरे अरे बौआ, अरे रामजी कोना छी बौआ रे? खो खो ढो ढो करैत रहै छै बुढ़वा, मरियो ने जाइ छै, झंझट नहि जेतै हमरा यार भारी भए गेल। अरे बौआ, अरे कथी लए बुढ़वा के सर आबै छै? बुढ़वा देवे जा रहल छौ, बुढ़वा जा रहल छौ, एकदम से धए के एकदम से सीरियस में छौ बुढ़वा, एकदम से बाप बाप करै छौ। कहलियै दवाई, कहलकै एको दवाई गोटी काम नहि करै। बुढ़वा से बेसी सीरियस में तू भए गेल छी। बुझली ने, हम तऽ छेबे केलियौ। बुढ़वा रहबे करते, तू ही चलि हम तऽ जेबही। छेबे केलियौ, ओकरा देख के, ओकरा हालत देख के एकदम से हमरा दस आबि दै छौ। केना करबी तोरा और के? आ बूढ़ भेलै नहि बुझली, पाकल आम कखनी खसते, ओते ये टेंशन दिमाग पर देबी तऽ तोरा और के रहबे करबी दुनू प्राणी, हम ही सार के चलि जाइत रहबो दुनिया। नहीं गो बाबू, नहीं दो दुनिया से है। देखी आबे की बाबू, ओकर बढ़िया से इलाज कए दे जाई बेटा, बुझली, बढ़िया से इलाज कए ना तऽ नहीं रहतो बाप, नहीं रहतो। ककरा कहै छी बढ़िया से गे, ककरा कहै छी माय बढ़िया से गे? लाबि कऽ दै छै शिवराम लसँ, डॉक्टर लसँ दवाइ, झोरा के झोरा। आब तू की कहै लए चाही? बाबू रे, शिवराम लगा दवाई काम नहीं करतो, कनी बाजार ताजार ले जाके जाते आगे दवाई क्या दे बाबू नीक से। कते आसान बजै में लगलो, बजै में कते आसान, बाजार लए जो विराटनगर, धरान, काठमांडू, हैं हे गे, ओहि के लागी पैसा न चाही। की करिए हम, अपनो गिरवी रहि जाइए, नौकरी रहि जाइए। केना करबै जिंदा जिंदगी हेतै देखल छोड़ा लेतै। दुईटा बेटा छी नगनी रे ना जी, दुईटा बेटा। काल्हि भगवान हमरो कोख में एकटा संतान देतै, दूटा संतान देतै गे, केना काम की करबै? हैं जो ने हमही टा छियौ बेटा गे। अरे से तऽ बुझलियै, दुईटा छै तऽ नहि कोनो बात छै, तऽ तत्काल तोरा कहऽ पड़तौ ने, जड़ साँझ मे छियौ तऽ। गे जड़ साँझ मे छी, जते तोरो के पैसा नहि उठा के लाबै छी ने माय, तेकर दोबर खर्चा छै। तऽ की करबी, फेंक देबी माय बाप कहलियै हम जा। हे गे, हमरे टा माय बाप छी, ओकर नहि छी गे। ओ टेढ़ी से मातल रहै छै दुनू प्राणी गे, केना कम की कहब? ले ना, दुईटा छी ना, दुनू दिस से करिया बुढ़वा के खा जिया, मर जेतै ना तऽ ओहिना टाइ दऽ के रहि जेबै। मौस में लोग दांत काटे छै ने तऽ दांत बचि जाइ छै गे, हड्डी में दांत काटबी तऽ मौस यऽ तऽ ओकरा तऽ सुखि कऽ हड्डी भए गेल देह। चौड़ा गेल। पखरा भए गेल बुढ़वा बुढ़िया के दवाइ करैत करैत आ देखैत चौड़ा देखैत। गेल छौ कतऽ, कतऽ गेल छौ भैया? से हमरे फाट में छौ, कतौ से जाके देखबी घर में सुतल हेतौ। जाइ छियै हम। जहिया से बहु ओकर गेलै हँ तहिया से निठा से जाइ छै। मरल हेतै कि जियल हेतै बुढ़वा, तते सीरियस भए गेल। सुख तऽ तते भेलै ने ओकरा भीन भेल सँ, अपना घर में सुतै छै आ बहु के भैंस खोलि दै छौ, बकरी खोलि दै छौ, चरबैत रहै छौ चोरी। ले हम जा जो छोड़ा ला हम चल जो जकरा तो देबी तकरा। जाम कर देनी मैं हम गोड़ लगे छो हमरा पास में एकोटा पैसा नहीं छो ले हम जा जो तो ओना नहीं करी बुआ जा जो हम भइयो ला ओना नहीं करी ओना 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 ये केना पुरबै तऽ कोइ भए जेतै राजा कोइ जोगी भए जेतै जोगी भए जेतै इहो जनी जाति छै ने एको दे सोझामे नहि रहै छै जनी जाति एकरो नहि छै कहैवला मूड या गरम हेतै ने तऽ सारके हम चल जाइत रहबै निठा जेना 14 बरस राम वनवास गेलै ने 15 बरस हम वनवास चलि जेबै हम। अरे कोना कोना जी रे रे घरे में रही हरदम रे। कथी कहै छी बाजार जाइ छी? अरे बाप तो मरल है तो की जियल है तो एकदम मां सीरियस भए गेल छै। मरल हेतै जियल हेतै ओकर ठिका लेने छी हम। त केना करबी ठिकाना ने छी उ कहै छै हम ने ने छी तू कहै छै हम ने ने छी। दुनू प्राणी भिन्न जे भेल हुअ लगलियै हमरा आरके तऽ कहलियौ जे हमरा मे या तऽ कहलियै नहि नहि छोटका मे जाइ छियै ओकर कनिया लव धव छै ओकरा एना कयल नहि होइ छै ओना कयल नहि होइ छै तऽ कमा कमा देलियै ओकरा। अरे तोरा नहि देलियौ कथी तोरा देलियौ? ओकरा तऽ चोरा चोरा देलियौ। कथी देली चोरा के? चोरा चोरा पैसो देलियौ सब चीज देलियौ रे रहल जाय छै दूटा बेटा वाली के केटा के देलियौ? कते टका दुनू गोला के 12 दूना 24,000 टका उठै छौ महीना में कतबो दवाई खेबी या चाउर खेबी तऽ सटतौ। तऽ ले ना दुनू भाई में कटभारा कर आए बुढ़वा जाइ छै हमरा रे। देखी उ बुढ़वा मरि जो नहीं मरो तू मरि जो सटि जो मरबी ना तऽ एके तऽ भोज में जे लगते के आधा आधी दे देबै। तऽ ले जो ना मचारि दिए एक तऽ सीरियस है मचारबो हम कथी ले आँय? कथी ले मचारबो? केना करबी पैसा दही ना बाहर लए जो ना। आइ 4 साल से पैसा उठा उठा देली ना। हाँ तऽ देलियै ना। तऽ जो ने कहियो ओकरा उठा लए गेलै तो हॉस्पिटल। तोरो तऽ देलियौ तोरो कनिया के देलियौ। नहीं देने छी। दोनो कनिया के पूछिए। कह हम नहीं पूछे छी से बात नहीं ने छै कनिया के पूछे। तू दै छी जवाब उ दै छै। कथी लए हल्ला करै छै? नहीं ओते हम नहीं पता चल पूछे जाइ छी छै। जो अपन ए, जाइ छै। बुढ़बा गोहाली में मरै छै दूटा अंगना में राम काला देखै छै ना। आना घर में छोड़ के आ ई सब गोरा लगल रही मर जेबो न तऽ मारि देबो हम कहियो हमरा ताव मर जाओ से मंजूर छै बुढ़बा अपने गोहाली में हक्कन बिकन बुढ़बा खाइ छै बोक अरे बोक चल ना, चल ना, बोक चल ना, हम नहीं कहबो ओकरा। अरे तू बुझै वाला छी, चल ना, करै छै हम नहीं कहबो। गोकर गोकर भरना छै की बेटा करबै? एहन एहन बेटा मर जाए से की ठीक करबै? छै बुझि गेली की कि करबै बुढ़बा अरे बौआ अरे चल ना रे उठ ना रे। भाग जाओ भाग हमरा नहीं सोहाई छी कोई खराब कए के सबटा राखि दै छै। बौआ अरे चल बाबू रे चल देखिए बाप का हालत देखिए चल रे चल रे बाबू रे चल। की करबै डिस्पेंसरी खोल दियौ घर में गे। अरे चल ना देखबी तब ना की रे। करबै देख के संताप के देख के की करबै नहीं जेबै अरे तू दै छी जवाब उ दै छै जवाब तऽ केना भाग करबै? जो, भाग भाग एतऽ से जो भाग भाग जो लबर लबर छबर छबर एकरे पाछू बिलट जाइए हम। कोई नहीं देखै छै बाबू की भेल? उठ जा पानि लए गेल छै। एको बेर घुमि कऽ कोइ नहि आबै छै। कते से बैठ अखनी हम पानि लाबल बाबू चलि गेलै ओहि टोल एहि टोल में पानिए ने दोकाने बंद भए गेल छलै। कनिया अखनी मरे वाला छियै हम। ए बाबू ऐसे छौड़ा सब देह राखि देने छै। ए बाबू ई टेंशन नहीं ले हमरा जे करे पड़ते कर लेबै गाना साना सब बंद के लगा देबै पहिले पानि पिए। पानि लाबे गेल रह। हां बोतल वाला पानि कहाँ छै? बुढ़बा कनि जैतियो देती तऽ नहि हेतिया। रहना रहना गुड़ पानि पिया दो, पानि पिया दो। पीते पीते छौड़ा भगवान भगवान निकल बैठा दै छै छौड़ा करते भगवान हमरा छोटकी पुतोह के पीते ने पानि पीते ना। थोड़ा सा ओकर मुंह पर माछी नहीं बैठा दे छै एकटा टाका बुढ़बा के तऽ दिन दिन हालत खराब भेल छै। की करबो आब खोखियो ने क्या रहै छै ना कते सीरियस भए गेल छै कते सीरियस भए गेल। बाबू ई टेंशन नहीं लेत बुझलखिन एको रति चिंता नहीं करैत। की कहल के छौड़ा लग गेलही तऽ छौड़ा उ कहै छै हमरा दादा जी कमा के कहै छै हमरा दादा जी कमा के बुढ़ा पेंशन उठा के तऽ हम बेच लै छियै उ 2 कट्ठा जे छौ आब की करबै? तऽ की हेतै उ जमीन बराबर हम की करबै? बाबू छोड़ि देथिन ओते बात नहीं सोचत हम कुछो जोगाड़ कर के इलाज करबै बाजार ले जाइ। बेच न ले बेच न ले वहाँ तऽ रहि गेल छौ तोरा यहाँ। की करबै तऽ मरे जेबै रे मरे वाला अमृत के गेल मरे वाला छियै। पैसा जे उठा के लाबै छी आ दे आबै छी ओहि छौड़ी लऽ कऽ तखनी सुरता रहै छै। छौड़ी लऽ कऽ पैसा देलियै गरीब घर में पकड़ा गेलै तऽ की करबै? गरीब घर में हम बड़ धनिक छी से बोतल पानि पी जाइ छै अपना पिए छै कल के पानि आ ई पीतै बोतल वाला तू तऽ बिरामी छै तऽ पीतै नहि। टेंशन में 24 घंटा छै खैते नहीं चले जाइ छी तू ही तोरे पीला से हमरा औरदा बढ़ता है। नहीं तू जी तू अमर भए जो कोई लाभ दै छी धन बाबू ले चलू ने हॉस्पिटल। पैसा रहते मुंह देखा के हॉस्पिटल में दवा हेतै मुंह देखा के नहीं देबै पैसा अहाँ से। पैसा छै कतऽ केलही की पैसा? पैसा रहलै कहाँ? केलही की? नहीं पूछियो नहीं पालिका पैसा की अरे केलकै? कन्या सब पैसा के देलियै अपन बैस के खेल के कुछो केलकै ओइसे अहाँके कोई अरे पैसा सरकार चुना न कन्या बाबू के अथी सेवा सरकार दै छै पैसा हमरा बुढ़बा बुढ़िया के खाय ला कि बेटा पुतोह के दै अखनी मरै छी त दबाई के लाबि के देतौ? तोहर लाबे। हम कथी के देबौ? तोहर बेटा रहतै ओते त छौ त छुपा जन्मे नहि दै नहि छियै तऽ जन्मे- भेली ना। सब जन्मा कनिये टा मे तोरो ठोठ मोइ के दै दियौ। सब जन्माबै छै सब बाजा हमरे टा नहि, जन्मेबै। नहीं वो छोड़ दे गोर जो गोर जो रामचंद्र आब जा या ओकरा ना बाबू हम पैसा सुन ने कनिया की कहै ई पेंशन तोरा टेंशन दे के चल यार मारि दे। चल नहि बात तऽ ताला सरकार फेर तैयार करै छै। ये पटा छोड़ा के बात में छै बाबू एको रति टेंशन नहीं ले। की करबै? टेंशन नहि लेबै तऽ मरबै। आब करबै की? अरे टका मरै ने छै। पैसा ने बेटा ने पुतोह ने घर। हमरा बैंक में चलि आयल छै 10 लाख टाका। तोरा? हाँ। तोरा कतऽ से टका एलौ? 10 लाख की 10,000? 10 लाख बाबूजी। 10 लाख? तू कोन नौकरी चाकरी करै छली जे ना। तोरा एलै टका? बाबूजी ई बात छै कि जे हमर मम्मी पापा छलै ने तऽ छोटे में जीवन बीमा खोला देने रहै हमरा नाम से, तऽ वएह काल्हि खुमा मैसेज आयल छै हमरा मोबाइल में 10 लाख टका आयल छै बैंक में। एकरा बेटा के कहिती तऽ एकर बेटा फेर उठा के हमरा मारि पीट के ओ ला लेती। बाप गो, डाकू सब के नहीं नहीं कहियौ। ओकरा नहीं कह बाबू हमर नहीं नहीं रह देतौ कपार खोलि के खाइ। वएह खातिर बाबू कहै छै टेंशन नहि चलैत जाइ छै, जते खर्चा लगतै ने करि देबै। जब हमर साउसे ससुर नहि रहतै, माता पिता नहि रहतै, हम पैसा लए हाँ के की बाबू करबै? सुनल ये न बेले बेटा। बेटी जन्मै छै ने तखनिये जे बुझै वाला ई न बेले बेटा, उ तऽ कापूत भए गेलै हो, कापूत भए गेलै हो। बात कते बाजबी बाज। कापूत भए गेलै हो बाबू गो। बाबू टेंशन चलू, करे के नहीं छै। एकटा बात बुझै छ? कथी बाबू? जकर परिवार बुझबै बुझै वाला रहै छै ने, एकटा बच्चा जन्मै छै लड़की आ तुरंत उ जाके बीमा खोलि दै छै, इंश्योरेंस करा दै छै जे काल्हि बियाह शादी करऽ पड़तै तऽ टेंशन नहि रह। अखनिये देखथिन तऽ हमर मम्मी पापा खोला देलकै तखन केहन समय पर अखनी काम केहन देतै? काम देलकै आ कह। हाँ जा। बाबू हमरा नहि आबै छै वरना। नीक कर बाबू, नीक करतो बाबू हमर। जेहो छै ने ई डीह डाबर रामचंद्रा के देबै। सब तोरे देबो। तोरे बाबू नामसँ। हमरा कुछो धन संपत्ति से कुछो लोभ से कुछो नहीं चाहिए, बस हमर सास ससुर के आशीर्वाद चाहिए बस। हाँ, भए गेलो, अच्छा, से ठीक छै बात बाबू, कुछ नहीं बाबू चाहिए। हमर, ठीक छै। बुझलियै छोटको बेटा तहिना। अच्छा उ टेंशन करे के नहीं छै। ऑटो रिजर्व करे ले जाइ बाबू। जाओ जाओ बाबू जाओ, हम गुड़बा लगता चलि जेबो जाओ। भने गाड़िए से चलि जेबै। दुनू टा छौड़ा के गप कहन छलै, एकोटा छौड़ा देलकै समय में काम। ई तऽ ऊपर घर के बेटी छियै। पर घर के आइ बेटी। कते हमरा लेल सोचलकै, सोचतियै जे बूढ़ छै बाबू। हँ चल ले ऑटो कन आब तो से ले जा पर धरते। ले चल। बाबू कोना के हमरा घर की पाबती तऽ नहिये लड़े सकती। नहि पहिले पकड़ि लेतै बुढ़िया। पकड़ लेबै खाली। लोक नीक नहि कहतै, नहि गिरबै। लोक से नीक कह नहि कहलो, लोक से कोई लेना देना नहि। जखन हमर सासुर आहा, मरै छै हे तऽ कोई भगवान, आबै अच्छा, हे। सासुर मरै छै देखेला। बेटी के आ बेटा के ठीक छै, नहि कोनो बात, चल। लाठी पकड़। हाँ। लाठी पकड़। यौ। कर लेते बाबू। अरे बाप, थर थर काँपै छै दारू से। कपड़ा ओढ़ा दे कनिया, कपड़ा ओढ़ा पानि दे। ले ने बोतल, हरदम कहबै से पियै ला। ला, डाकू पी ले तऽ एकटा ला, ला। आबे तऽ बाबू कोना के याते याते समय बेटा जेहन छ कुछो नहि छै। कतौ कुछो याते याते याते। एकरे नहि करना चाही, पर घर के छियै। आ हे भगवान, हे भगवान, नीक कर एकरा, हे बोलाओ। हमरा नीक करबा, माय बाप के नीक करबा, सास ससुर के तऽ नीके हेतै। बकरी ने थमही ने पाछू से। ले ले ले। गई गई कतऽ जाइ जाइ छी? हॉस्पिटल जाइ छी। कतऽ हॉस्पिटल में का के देखतो के सुन? ए, बेटी रे, बेटी देखते रे। हम केना रही? अरे ई बतल। नहीं, अरे पाइ ये तो बतल दो ओतऽ किन लिया। देखी, अच्छा पाइ अहाँ के जे दशा हेतै ने एक ओकर पानि चुल्हा हमरा पानि नहि नहि भेटतै। पीबह। चल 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 हॉस्पिटल में ला चल। पानि नहि पीबह। चल बेईमान छै, चंडाल छै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी, हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।